गांव में घुमैत फिरैत देखलिए कि अरे बा एगो दरवाजा पर तऽ गोनैर बिना रहले। हाँ, गोनैर पहिले बिनाइ छलिए, हमहूँ सब किछु बिनने छी, लेकिन जैसे आब के बिनै, आब तऽ सब लोग स्टैंडर्ड भऽ गेलै, आब महगो पड़े है, लेकिन एहिठाम बिना रहले। एहिठाम मदन चाचा के जे है से ई दरवाजा है, तऽ मदन चाचा के स्पेशल फरमाइश है कि हमरा खर्चा चाहे जे लागे, हम तऽ अपना जिंदगी भरि गोनरे पर सुतब। पटिया तऽ ठहरि जाइ है जाड़ में, तऽ जन राखि कऽ देखियौ 400 के रोज ले है जन, तऽ जन राखि कऽ गोनैर बिना रहल है। आउ अगाड़ी किछु बातचीत कऽ रहल छी। बिनै छलै पहिने, ओते कम्मर तम्मर नहि लै छलै लोक। आ ई पटिया ने ओकरा खेलकै? नहि, पटिया एलै ने तऽ लोक पटिया लऽ लेलक रेडीमेड। पटिया कनि ठंडा होइ छै, ई गरम होइ छै। ई जाड़ाके लेल ठीक है, बिछा दियौ। दुनू अपना अपना साइज पर ठीक है। तऽ ई एक दिन में एगो तैयार कऽ देबह? एक दिन में केना हेतै? 2 दिन, 2 जन लागि जेतै। 2 दिन से बेसी लगे। 2 दिन लागि जेतै। तब ओ तऽ महगे भेलै हौ। नहि। 2 जन लगलै तऽ कते पाइ लै छह? 4 दूना 800 रुपया भेलै, आ फेर खर्चा भेलै जे रोजौरी के, तऽ 1000 रुपया तऽ पड़ि गेलै। 800 में 2टा कम्मर, 3टा कम्मर। आ ई पटिया जे है से 5 गो हेतै। पटिया 5 गो के। 1000 खर्चा भेलै में, 1000। हाँ। जोड़ी लगा कऽ। पटिया पाँच- मजदूरी जोड़ू, जौड़ी जोड़ू, जनखै जोड़ू, तऽ मतलब 500 अथी 1000 खर्चा भेलै एगो पर। हाँ। तऽ नहि भेटै, 200 के अगर पटिया दे तऽ 5 गो भेलै। हाँ, तऽ अपन अपन काम करती सब अलग अलग। वएह ने कहलियै, पटिए ओहि दुआरे लोक नहि बिने है। हाँ, वही सब नहीं बिने है। काम हाँ। अलग अलग करे। कपड़ा कमी है। हाँ। महंगा पड़े है ना। केतनो पड़े है अपनो तो बिनियो। ये गोनेर देख लेने अपनो है। बिनियो तो अढ़ाई दिन। गोनेर ला सेहनता लगबे करे। गोनेर 2.5 दिन लागत, अपनो बिनबे तो 2.5 दिन लागत, असगर में नहीं मन लागत। की ले जाओ? अपना लागे बिनियो, तो 2.5 दिन लागत। मेढ़ी टेढ़ी लगा के। मेढ़ियो में कटाइए उठता है। एक दिन मेढ़िए में एक उखड़ा लग जाए। किछु परिवर्तन तहूमे भेलैए। पहिले खरौआ जोड़ीमे जे है से बिनाइ छलैए, आब ई प्लास्टिकवला जे है से जोड़ीमे कहि रहल अइ मजबूती हेतै, तऽ किछु परिवर्तन तऽ भेलैए, मुदा जे है से अखनो जे है से ई लारके बिना रहल अइ। एहिके लेल झट्टा राखऽ पड़ैए, फेन अपना समयपर समय दऽ कऽ एकरा बीनऽ पड़ै छलैए। पहिले सबके हाथसँ होइ छलैए तऽ खर्चा लोकके नहि बुझाइ छलै, किएक तऽ खरौओ जोड़ी साबेसँ अपने बाँटि लै छल, आ लार तऽ खेतेके रहै छलैए, तऽ खाली मेहनते नहि करऽ पड़ै छलैए। आब अगर जन रखबै, प्लास्टिकवला जोड़ी रखबै, तऽ खर्चा जोड़ि लियौ तऽ लगभग 1000 रुपैआ पड़ि जाइ हइ। एहि हिसाबसँ तऽ महगा पड़लै ने। आ लोक सोचलक एहिसँ स्टैंडर्ड तऽ बनले बनायल पटिया 2-2.5 सएमे कैला नहि लऽ लेब, तऽ ई कारण एकरा विलुप्त होइ। मेहनत है। मेहनत है कि बड़ मेहनत है। हाँ, महंगा पड़े है। मन अकछ भऽ जाइ। हम अपना जिंदगी भरि तऽ गोनेर पर हम सुतबै सब दिन, कियाकि हमरा कातिक लेल जाइ गेलै, टूटि गेलै, कहलियै जाइ जाउ। दोसर काम नहीं था, ई काम नहीं है। जहाँ दू पीस ले लिए। जाड़ ने गर्मी, कोदार कुड़हरि नहीं। गर्मी ने पटिया, आइ ने बैठल जाड़ ने बैठल गोने मांग करे। मोन उपजा जाए। आ तऽ पहिले पटियो होइ छलै मोथीके, आब तऽ लोक प्लास्टिक अबै वला। है कहियो काल। अखनो अबै है। कहियो काल अबै है। अब काल्हिओ आयल रहै, कहियो काल अबै। लेकिन मोथी नहि रहै छै, अथी नहि रहै छै, पटेल रहै छै, मोथी कहाँ रहै छै? असल असल मोथी नहि रहै छै। आब